रसीली। हाँ भौजी। आब तऽ अहाँके भैया आबऽ वाला है। हाँ। जेहने जे अहाँके भैया अयतै, हाँ, तेहने सबसँ पहिने अहाँके बियाह करबै आ तब अठीबा के। दुनू कोई के जे बियाह भऽ जाय तऽ हम निचैन से रहबै बैठल, हाँ, टेंशने दूर। ये भौजी, एकटा बात कहू? कहू ने। हे, पहिने भैया के बियाह कर देबै, खूब से नाचि उचि लेबै आ तब हमर बियाह करब तऽ हम ससुरा चलि जेबै। कैला ये उदामे घूरऽ लागी अहाँ दुनू भाई बहिन के? भौजी। हाँ। उदाम केला घुरबै, सुनू ने। कहू ने। भैया से आइ अहाँके बात करऽ पड़त प्यार से। प्यार से ओ तऽ हम करिते रहै छियै। ओकरा ने मुँह से टेर के ने। कहाँ छी मुँह टेर के? दिमाग घूम जेतौ। देखू भौजी, भौजी, हम एगो लड़की से ना प्यार करै छी। कथी? सच भैया हौ? क्या नहीं उ देखा हमरा, कत सुंदर। आइए अठी बा, कत पसंद कर लेलिए? केहन है? कथी नाम है? कहनो। ओकर नाम है अंशा। हाँ। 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 आ हमरे जोरे पढ़ी छलै पहिले। आ उ गाँवे में रह गेली, हम चलि गेली बाहर।